ठकुआ भुसबा लऽ कऽ जाइ छी साली के ससुरारि, ठकुआ भुसबा लऽ कऽ जाइ छी साली के ससुरारि। आ सारू कुछो बजतै तो फंसि जेतै मारि, सारू कुछो बजतै तो फंसि जेतै मारि। ठकुआ भुसबा लऽ कऽ जाइ छी साली के ससुरारि, ठकुआ भुसबा लऽ कऽ जाइ छी साली के ससुरारि। छठि के ठकुआ भुसबा छलै, अपने से ठारी देने छलो कनिया तऽ या नहि के करनहार या, आ बेसी बना गेल छल ठकुआ भुसबा सब। कहलियै जाइ छियै साइरके अपन पहुँचा दियै। आँय ओनाहितो साइरे तऽ एगो इएह से हमर पैत रखने यऽ। आँय कखनो जाइ छी भूलल भटकल तऽ एक घंटा हाँ हाँ ही कऽ लै छी ओकरा ने, लेकिन एक नम्बरके हमर साढ़ू या खरूस जखनते हमरा देखैया तऽ ओकर मन छनकि जाइ। आँय आ गलते भावना सोचे लगै हे जे हमर साढ़ू किया आयल हमरा कनिया ने। आँय ताहि दुआरे आइ भाँज लगेलियै हन साइरके फोन कऽ के, कहलकै कि धान कटनीमे गेल है कन खेती पर। आँय तऽ इएह बढ़िआँ मौका यऽ, सुन सन्नाटा अङ्गना छै, आ जाइ छियै आराम से साइर से मिलबै, हप गप करबै आ तकर बाद अपन चलि आबू वापस। पिया भेलै ठकहरबा हे, हरदम ठकते रहैया, ठकते रहैया हरदम धाना में कटैया। मोर पिया भेलै ठकहरबा हे, हरदम ठकते रहैया। बज्जर खसकै मर्दाबा के। बियाह के हमरा 10 साल भए गेलै आ मगर अभी तक हमरा धिया पुता नहि भेल। होइबो केना करब मर्दाबा, एको दिन हमरा पास टाइम दितिकै तबे ने हमरा धियो पुतो होइतिकै। अरे जब तक मर्दाबा मौगी नहि बोला चाली करै छै, नहि कोनो बात विचार होइ छै, जब तक धिया पुता कतऽ से चलि एतै। हमर किस्मत फूटल है, एक तऽ बंठा मर्दाबा से बियाह हो गेल आ ऊपर से नहि कहियो नीक से बोलैया नहि चालैया। बज्जर खसो ओहि मर्दाबा के तऽ हमरा मन करैत रहैया। साली जी अहाँ कथी लए घबराइ छी? अरे एक चास करबै आ तकर बाद पटाक सन बिया छिड़ देबै, देखबै अगते फसल उगि जेतै। यौ जीजाजी अहाँके लाज शरम नहि है कैसन बात? आयो जीजाजी आयो अहाँ चलि एलियै। बाप रे बाप, कहि दैया ये साली जी की कहै छी? अहें से मिलै खातिर खास कऽ के एलहुँ हन। छोड़ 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 छोड़, हमरा से मिले ला किया गोहै छी गेलियै? एना किया गोहै छी गेलहुँ? अरे जनैते यहाँ कहलियै कि हमर घर वाला नहीं या घर पर, तऽ बैठू से जनैते हम तैयार भऽ कऽ पटाक सन चलि एलहुँ। साली जी हाँ जीजाजी और सब बढ़िया है ना? अरे सब कुछ बढ़िया छै, अपन समाचार कहू। की बताबू अपन, बड़ा दिन पर एलहुँ साली ठीके समाचार छै, बड़ा दिन पर एलहुँ साली ठीके समाचार छै, लगैया कि अहाँ के नहीं भेल उपचार छै। अरे ओते टेंशन नहीं लिअ जीजाजी, अहाँ खातिर नहि बाकी उपचार हमर भए गेल छै। बुझियौ बुझियौ भऽ गेल छै। अरे देखो हमरा तऽ पता चलल कि नहि भेल है ताहि दुआरे कहि देलहुँ। ओ नहि भेल हेतै तऽ अहाँके उपचार हमरा कऽ देबै? आ तऽ करबै केना नहि? लिअ पहिले पानि पिए के ठंडा हो जाउ। आयो जीजाजी तऽ कहू छठि पूजा नीक से मनेलियै कि नहि? की कहै छी साली जी, अहाँ तऽ जानबे करै छियै जहिया से अहाँके दीदी मरल तहिया से तऽ हम अकेला पड़ि गेलहुँ। आँय सब किछु करऽ धरऽ पड़ैया हमरा। अरे ठरिया दै छलियै हमही, बुझलहुँ? अहाँके साइर तऽ कबूलके चलि गेलै आ करैवला कोइ नहि घरमे, अकेले हम ठकुआ भुसबा सब सबटा हम अथी केलहुँ। कहली जे आर पानि पीबा? अहाँके फोन केलहुँ, कहलहुँ आउ साली जी कनि सम्हारि दिअ पाबनिके, से सम्हारलहुँ नहि अहाँ। जीजाजी हमरो मन छलै कि जाइ छी जीजा गाँव पबनी उबनी देख लेबै अच्छा से, जीजाके पाबनि सम्हारि देबै, मगर अहाँ जानै छियै हमर घरवाला कैसन है, सक्काके बीमारी वाला, एक नम्बरके बदमाश छै। जब हम अहाँके नाम लै छी तऽ की कहैत रहै छै, है दोसर गाँव जेबही तऽ जाय देबो मगर जीजा गाँव तोरा हम कहियो नहि जाय देबो, तोर जीजाजी ठीक नहि छौ। बुझियौ से बात कहै छल? हाँ। अरे तोरी के अपना नहीं देखे है कन मुँह कान केहन है करिकबा के। आँय आ हमरा बारे में आलाप शराब बात। आइयो जीजा हम शादी से पहले अहाँके कहले रही कि ना जे जीजाजी अहाँ जाके देखियौ लड़का नीक छै कि नहि, अहाँ की कहलियै हम किया जाउ लड़का देखै ला? बहिनी अहाँके बाबू केलक सबटा गए ना। आँय हम छाँटि देने छलियै उएह समय में, लेकिन अहाँके बाबू कहलकै नहि नीक लड़का छै। अलिया ठकुआ देखै छियै आ भुसबा देखियौ, यो जीजाजी ठकुआ भुसवा लेके लिए। हाँ हाँ देखै छियै के दाई के दाई कते सुंदर। एहिमे हे केरा लेलहुँ हँ, धर धर धर। अरे तेरे के हमर तो फेवरेट है जीजाजी केरा, ताहि दुआरे तऽ हम लऽ लेलियै। देखियौ देखियौ सिंगापुरी केरा छै, एकदम छोट छोट है, गलि गेलै गलि गेलै, पाकल लेलियै ना। एही केरा से पाबनि ठीक होइ छै। हाँ की कहै छी, पाकले लिया गेलै, 2 दिन का पाबनि छलै। आँय अहाँ तऽ बुझबे करै छी पाकल केरा बेसी दिन टिकै नहि छै। अच्छा चलू खाना उना खा ले। अरे बाप रे बाप, खाना तऽ खेबे करबै। सारू कतऽ या खेते पर ना? अहाँ फोन कैले छलहुँ तऽ नहि कहली खेते गेलै धान उन देखै ला। अखन नहि ने आयत? ना नहीं यो जीजाजी खाना खाइ तऽ अयबे करतै। खाना खाइ लए अयबे करतै? हाँ। तोरी बहिनी तब तऽ बात गड़बड़ा देतै ये। आँय दुनू गोराके तब तऽ बढ़िआँ जकाँ मिलनो नहि होइ देतै। बुझियौ जे विचार लऽ कऽ आयल छलहुँ ओ विचार तऽ आब मोनेमे रहि जायत हमरा। एना करू ने साली। हाँ कथी? सारू लए खाना लऽ लियौ आ जाके खेते पर पहुँचा दियौ, ताकि खाना खा के अपन खेत में लागल रहते, धान काटैत रहते। हाँ जीजाजी अहाँ ठीके कहै छी, न तऽ हर शंख आ जते अंगना में तऽ कते हल्ला हल्ला कर लगते जे किछु कहे के नहि। उएह दुआरे कहै छी टिफिन में पैक कऽ के दैये अइयौ। ठीक छै जीजाजी दैये अइयौ। अहाँ जब तक बैठू पानि उनि तब ने कनि अपना दुनू गोटा हाँ हाँ ई करब। जब तक नहि रहतै सारू तब तक तऽ एकदम जे हेतै से हेबे करतै। हाँ 1 चास 2 चास जे जोतेतै जोताइ दियौ। जा जल्दी सन देने अइयौ। तोरी बहिनी ई सारू आबि जेतै तहन तऽ बाते गड़बड़ा देतै। आँय बुझक तऽ बुझक सारू कान ना खेनियो नहि छै आ खाइ लए तऽ एबे करतै। आँय बुझक आ हमरा देखते माथर सारूके तऽ बीपी हाई भऽ जाइ छै। जीजाजी आँय जब तक अहाँ यहाँ पर बैसू। हाँ हम खाना दे के जल्दी गेलियै जल्दी एलियै। पैक कऽ लेलियै? हाँ पैक कऽ लेलियै, दालि भात भुजिया सब पैक कऽ लेलियै। अच्छा अच्छा जीजाजी एतऽ अपन नहि बैठू, जाकऽ आराम कऽ लिअ। अच्छा आराम कऽ लै छी घरेमे, घरेमे जाइ छी अहाँ। हाँ जा रहल छी हम घरे। आब तऽ मजा आबि जेतै, आब मजा आबि जेतै। कियाकि सारूके खाना पहुँचा देलकै खेते पर आ साली जियतै हमरा ने अब बढ़िया जकाँ हाँ ही करबै। हाँ जाइके घरेमे आराम करब। धान काटि के आ झाड़ि के तोप झटा लऽ जा रहल छी खरिहान, आ मौगी अखन तक नहि आयल हन। ओकरा कोनो ठीक रहै छै आ खेलकै कि नहि खेलकै से नहि कहै, खाली घर पर अथी करत। आ हम चलि आबै छी तब भाइके आओर भाइ उदाम भऽ जाइए एम्हरसँ एम्हर। आ हम रहै छी तऽ सजै बुझै नहि जायब जी, पीटी तऽ नहि लगबैए। हम चलि जाइ छी आ तब लगा के जाइए टूर करै लए। एहन नहि देखलहुँ मौगीके उदामके। बाप रे बाप, बोझा उघैत उघैत हमरा मूड़ी लागैए टूटि जायत, तेना हमरा तते दर्द करैए से। आ मौगियाके देख रहल छी आ कतहु नहि देख रहल छी, अखन तक नहि आयल हन खेनाइ लऽ के। आ तो हम भूखेबै जब करै छी आ थोड़े देर हम एतऽ आराम कऽ लै छी आ तब जेबै। ये देखी देखी आइया धान झरा गेलै, कटा उटा गेलै, से यहाँ पर सुतल छियै। अरे बहिनी नहि ताले अखन आयल हन खेनाइ लऽ के। तऽ अहाँके की बुझाइ हम बिछाना कऽ कऽ सुतल छलियै घरे से? आँ कते टाइम होइ छै से देखै छियै? आबै छै बैसले हम रहै छियै की? तऽ हम घरमे पलङ्ग बिछा कऽ सुतल रहै छियै, कलौ भनसा करे पड़ैए, सब काम काज ओरियाबे पड़ै कि हम टांगमे तेल लगा कऽ अहाँके मन सुतल छियै? तऽ सुतनाइ नहि ने भेल अहाँके, एकदम भाइके सजि बुझि के अखन आयल छी। हँ हम रहै छी घर पर आ से नहि सोचै बुझै छी। हम चलि आबै छी तब आबै छी। गेदा गेदा तऽ मुँहमे हम करखा लगा लू? करखा लगा लू मुँहमे? तैयार नहि हो, पेरू ओरू नहि। हम समाज छै, अहाँ मरि जेबै तहिया नहि कुछो करबै। अहाँ तऽ अभी जिन्दा छियै तऽ सब कुछ कऽ लै छी। तऽ सब ने किया करै छी? हम रहै छी तऽ हम लऽ लेब। हाँ तऽ आउ आउ निहार लिअ ने, निहार लिअ ने। करैया बाप रे बाप, ई काम कऽ छोड़ि देतै, हमरे निहारैत रहतै कहाँ दनी। आ हमरा कहतै कथी करै छली मौगी? मौगी बैठ कऽ ने घरमे पहाड़ के ढाइ छलै। मौगी के कोनो काम कामे कोन रहैया से कहू ने? खाना बनेनाइ हमरा काम नहि होइ छै। एको बेर बाध एलियै पहिले देखैयो ला बोझ उघऽ पड़त। आइ हम तऽ एक दिन में 1 बीघा धान काट के फेंक देबै, एका से का दिन धाने नहि कटाइ छै। फुराइया अहाँके एक दिन में ई काटि देतै। हमरा लागि जाइ के 3 दिन लागि राखा, 6 दिन में भऽ जेतै। हमरा से बेसी मेहनत करै छै। अरे आदमी के देह ज्ञान काम होइ छै, अहाँके देह केहन हबे तऽ काम केना होइत अहाँ से? हमरा ने कहियो एक दिन में हम काट के झाड़ के फेंक देबै सब धान के। अच्छा लिया खा लिया, हम जाइ छी घरे। खा लिया करै छी, कथी लए लेलियै लऽ के? आराम थोड़े देर कऽ तू अपन चलि तू घरे पर अपन। अरे अहाँके भूख लागल छल, हम कहलियै दी आबै छी खेतमे खा लिअ, उ वाला जे पचकठवा ओकरा काटि कऽ झाड़ि लेब। जाइया अरहा के हमरा जाइया से कहि दै छी, जाइ छी तऽ फेर कतौ निकलब नहि। हाँ हम जाइ छी ने सिनेमा देखै ला, सेहे अहाँके बुझाइया। बाप रे हमरा पर कहियो विश्वास है अहाँके? आँय हम तब जे अहाँके घरवाली छेबे नहि करियै, कहूँ के मौगी भगवा पर आयल छी घर। अहाँके चाले चहन तेहन बुझाइया तऽ की हम बुझबै से कहू? ये हमरा कथी से चाल खराब है? कोन चाल खराब है? कोन नहि हम बुझबै? हमरा कतौ जाइ छी हम चलि आबै छी तब अहाँ सही बुझि जाइ छी अपन निकलि जाइ छी उदाम जेतै। हाय अहाँके माथा ठीक है कि नहि? ठीक है कि नहि? हमर ठीके छै। कहू ना। आँय अरे लोग कहै छै घरवाली के पेड़ के तैयार होके रहेला, निमन से लिपस्टिक लगा ले, काजर लगा ले, आ हम जब जब कहै छियै तब तऽ अहाँके शक के बेरामी घुस जाइया। बेमारी हटा लू मन में से। हमरा किया ने शक बुझा से कहू? सामने में करबै तब हमरा नहि बुझायत, हम चलि आबै छी तब किया करबै? अरे तऽ अहाँके सामने में कऽ कहलहुँ ना। हम कहलियै ये सुनू ना, हम कहलियै हमर घरवाला थाकल हारल होते आ सब सर सिंहार कऽ के जे जइबै तऽ हमर राजा जी गदगद हो जैते। गदगद हो जेतै फिराइया। हे भगवान ठीक है अहाँ खा लिअ आ हम जाइ छी घरे। हाँ तऽ ठीक छै। हाँ ठीक छै। अहे ओ पचकटवा काटिए के आयम, अभी आके कथी करबै घरे अहाँ? अब काटू आ नहि काटू ओहिसँ हमरा किया हेतै मालिक? कहि के जाइ छी से काम हो जाइ छै। तूरी बहिनी ई पहिले आबै छलै तऽ खानो खिबाबै छलै, से आइ 1 मिनट नहि रुकल हन आ तब सजि बुझि के खूब तैयार यऽ। कोई जरूर यऽ हमरा शक बुझा रहल एकरा पर, कोई जरूर औतै घर पर एकरा, मगर जबाक चाही, एकरा पीछा करबाक चाही। जाइ छियै घर पर देखै छियै के आयल छै से। जीजाजी अरे अरे अहाँ सुति रहलियै? नहीं कनी आँख लगते लगबे करता था अभी, क्या कहते हैं। आप तो हम अपना दूल्हा के खाना दे रही, आप कोई टेंशन नहीं है। दे ना। हाँ आप तो खुल के प्यार कर छी दोनों कोई आ जाओ बाहर में। सही बात करो, बाहर चलो बाहर। अब खुल के करेंगे प्यार, किसी से अब नहीं डरना हो। अब खुल के करेंगे प्यार, किसी से अब नहीं डरना। साली जी हाँ जी अब तो मजा आते, क्या किया अब अहाँ के घर वाला अबे नहीं सकैया, खाना खा के वो तो अपन ठाट से अपन धान काटते। अरे इतने बात नहीं कि हम अपना घर ला के कह दिलिए हाँ। कि 5 कट्ठा है ना हाँ। कथी कहै छै धान, ओहो काट के साँझ में आवेला, आप तो उ अबे नहीं करते। अब तो और मजा आती। फुलबारी के खिलल गुलाब छिया, फुलबारी के खिलल गुलाब छी अहाँ, सच कहै छी साली लजवाब छी अहाँ, सच कहै छी साली लजवाब छी अहाँ। फुलबारी का सज बुझ के सब होइ छै यौ सारू अहाँ बुझियौ। एहन मगिया जा से नहि कहि। अरे जे जे अहाँ अभी एलियै बैठू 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 पानि हमरा सिखबै छी अहाँ। अरे जी जे अभी अभी कहले बैठू बैठू जे। बाप रे बाप सब बिया साथ में एक बड़ा की आ तब जकरा मन लागै छै एकरा जे रे कहाँ से चलि एलै हरा शंख करिकबा सारू हमर। आँय बुझक हमर सार कहल के खाना दऽ एलियै, आब तऽ एबे नहि करतै आ तुरते कतऽ से टपकि गेलै। हम अहाँ के खाना लेके गेलहुँ ना। हाँ हाँ तो वहाँ से एलियै तो जीजाजी के देखलियै अभी एलखिन हँ। हमरा तू सिखबै छ मौगिया रे, तू क्या कभी जे सज बुझ गेल छले, तू साथे हमरा किए न पहिले पहिले खीबै छले बैस के हाय आ घर पर आबै तो अथी होइ छलो। अरे बाप एहन हम बुझै छले सारू एना किया यहाँ पीने गेलियै? आँय किया पीने गेलियै? अरे छाटि के ठकुआ और भुसबा दै लए आयल छलियै हम साइड के। आँय आ तब अहाँ एते पीने गेलियै तऽ प्लीज तू नहि जाउ बाप चालू अहाँ करै छियौ बुझी केहना खिना किछु नहि कहि नहि बहुया नहि किछु से इएह सब बुझै छी यौ यौ बहु नहि या तऽ की भऽ गेलै? रार मोसमा अहाँ एते बड़का ताना अहाँ मारब? आँय तऽ मारब हमरा आर मोसमा छी, लेकिन हम आइ तारीख नहि ककरो बहु नंग गेलियै हुलकियो मारै लए। ए के जगह अहाँ धरायल छी से हमरा कहै छी? आँय अहाँके इज्जत की यौ? कतऽ धरायल छियै यौ? आँय के तऽ बहु अहाँके छोड़ि के चलि गेलियै बुझियौ। हाँ केहन छी से यौ? छोड़ि के नहि गेलै उ तऽ टिंगा बिदर फुलवरिया चलि गेलै, यानी कि मरि गेलै। तऽ टेंशन से ने मरल यौ। हाय हमरा सिखबै यौ हमर जीजाजी छै तऽ चलि एलै गाँव तऽ की हो गेलै? साली यहाँ लोक नहीं आबे है की भऽ गेलै? बहुत चीज भऽ गेलै बड़ा अहाँके सबके बीमारी घुस जाइए। सबके बीमारी हम नहि करै है यहाँ आइयो सार अहाँ के बहू के खोज के हम खा गेलहुँ की? आय एना जे तखन से यहाँ हमरा दुधकारने जे में सोचै छी तकर कीमत होइ छै। आइ कथी के कीमत ककरो कोइ सजि जाइ छै। आइयो आइ अहाँ के साथे हमरा साइड के बियाह भेल तऽ यहाँ कहै छै देह में नहि सटै ला। आइयो जीजा कुमारि छलै तब तऽ हमरा देह में सटल रहै छलै कि हरा में जहिया छलै तहिया आब एको रत्ती नहि, जे संदूर पर छी तकर होइ छै। बुझी हमरा सिखबै छी। हाँ अरे याद करू जहिया कुमारि छलैयो अहाँ से पहिले हमार छलैयो। किया ने करलू तब चला ता। हैया उ बात छोड़ू। आइयो जीजाजी स्विमिंग पूल में केना गेल छलै अपना दुनू कोइ नहाय ला छपक छपक के कते नीक लगै छलै नै जीजाजी? नीक तऽ लागै छै जियो नि तऽ केना चिपक जा के दिलो का बच्चा वाला याद सब काल अच्छा हमरा सुना रहल या। बाप रे बाप हम जीजाजी फिल्म देखे गेल छलियै एना जाय ना कके नहीं जे जीजा केना कके पकड़ ले ये बता रहल छी हमरा के। हमरा तऽ नाम के नहि छै एगो घर वाला बनेले देखू सारू जी ओना नहि खिसुआ नहि खिसियाउ। अहाँ के मन में दिक्कत होइया हम आबै छी तऽ ठीक छै ठीक छै। जे नहि तऽ हमर बहू हमरा छोड़ि के चलि गेल तऽ नहि तऽ आइ तारीख के बाद अहाँके हम ओतऽ नहि पहुँचब। हमरा केना नहि दिक्कत बुझा से कहू? अहाँ घर में रहबै बेर विपेट में हमरा साइर नहि साथ देतै तऽ देतै तऽ देतै के? आइ दै वाला है इज्जत नहि रखने छी से अहाँके साथ देत हम देब अहाँके साथ। साली जी हाँ जीजाजी हम जा रहल छी। अगर कहियो हमरा से अहाँके मिलियो के रहत तऽ हाट बाजार में अहाँ फोन करब आ ओतै आबि के हम मिल लेब। देख देख ना फेर तब वो छुनल का जाई। अरे तब वो एगो अथी रखने छी अहाँ। अरे एगो जे रिश्ता आबि गेल है ओहि रिश्ता के तऽ निभाबै के है ना। तो कह के ने रखवा से मिले के चाह के मना हम करै छी बार। ठीक छै ठीक छै चलै छी साली जी। जीजाजी रह जाओ ना। हे देखा बड़ा रे जतने से हम साली के पटेली रामा साली के पटेली असे हो साली के सारू लेने जाए सीधा का फाड़ देब सटा दै छी। ये हो साली के सारू लेने जाए। साली जी देखो देखो मुँह तो मोड़ दू भेलै से भेलै अब बात के बिसरि जाओ। नहीं जीजाजी मर्दावा पर हमरा नहीं रहे के एकर मुँह कान हमरा नीक लगैया करे। हां हां ई नीक लागै छौ न तोरा हम थच्चा लागै छौ के। अहाँ के घर वाला गलत सोचैया गलत भावना रखने या मन में ताहि दुआरे आइ के बाद हम नहीं अब अहाँ ओतऽ। हो नहीं आब। चलो जीजा। अहाँ साली जी यौ चलै छी अब यौ यौ नहीं कहू। और अहाँ सब की देखै छियै बाप के अलहुआ आइ देखलियै हमर सारू केहन कसैया छलै। आइयो कते ललसा लगा के आयल छलहुँ कि साइर लग जाइ छी ठकुआ भुसबा देबै आ कनी काल एक घंटा हाँ हाँ ई करब आ से देखियौ आइ केहन कसैया है सखी से देखियौ ओ हमरा पर शक कऽ लेलकै गलत भावना सोचि लेलकै। लेकिन यहाँ सबके कहै छी जेहन हमर गलत हमर सारू गलत भावना सोचलक हन ओहन नहि सोचब अहाँ सब। आइयो साइर छलै साइर लग हम नहि जेबै भेंट घाँट करै लए आ साइर हमरा लग नहि जेतै तऽ जेतै तऽ जेतै केकरा लग यौ? अहेँ सब कहियौ।